हे छठि परमेश्वरी, एहि बेरका लगनमे देखियौ कतौ कोनो जुगाड़ भऽ जाय जाहिसँ हमर गर्लफ्रेंड छमिया कुमारी इम्प्रेस भऽ जाय। किछु एहन जुगाड़ करू। देखी, तोहर गर्लफ्रेंड के जे पसंद छौ से दऽ दही, बस ओ अपने इम्प्रेस भऽ जेतौ। पक्का इम्प्रेस भऽ जेतै? जे पसंद छै से दऽ देबै तऽ? अरे हँ भाय, ओना तोरा गर्लफ्रेंड के की पसंद छौ? दोसर लड़का। की रौ बाह सार, तहन आब तोहर किछु नहि भऽ सकै छौ। आब तोहर किस्मते खराब छौ तऽ हम की कहियौ। आब तऽ छठिओ महारानी नहि किछु कऽ सकै छथुन। हम डाला लऽ कऽ ठाढ़ हेबै तैयो नहि किछु भऽ सकै छै। आब किछु मतलब कोनो उपाय? हे रौ, छठि माथ पर आबि गेल छै आ हमरा लग एकोटा फटक्का नहि अछि, ताहि बातक तोरा सबके चिंता नहि छौ? आ झूठे फूस के बकवास में समय खराब केने छै। तऽ भाय एहिमे हम सब की करियौ? पाइ तऽ देबे केलको काल्हि बाउ जे छै से पेटीएम सँ। काल्हि हम देखने रहियै एकरा पेटीएम केने रहै एकर बाउ, जो खरीद गऽ। अरे एकर मोबाइल नहि खुजि रहल छै यार। से किया? अरे वॉइस पासवर्ड सेट करै छलै अपन आवाज में, बीचे में कुकुर भूकि देलकै। रौ पाइ। आब जहन जहन कुकुर भूकै छै तहने एकर लॉक अनलॉक होइ छै। हाँ, ओ कुकुर सार काल्हि से भेट नहि रहल अछि, काल्हि से सार के दिमाग खराब अछि यार। दोसर कुकुर से भुकबा ले ना। अरे सब कुकुर पर ट्राई कर लेलिए यार, दोसर कुकुर के वॉइस लइए नहि रहल छै यार। ओ रोइया उड़लाबा कुकुर के वॉइस सेट भऽ गेल छै आ ओ काल्हि से देखिए नहि रहल छियै सार कुकुर के। अरे वएह कुकुर ने रौ जेकरा पछिला बेर छठि घाट पर टांग तोड़ि देने रहियै। हाँ हाँ, बड़ खच्चर छै ओ कुकुर रौ। अच्छा तऽ टांग किया तोड़ि देने रही ओहि कुकुर के? अरे भाई, छठि लेल घाट साफ केलहुँ आ पट सना आबि कऽ हगि देलक यार। ओहो में ई जतऽ ठाढ़ रहै ओकर ठीक पोछा में आबि कऽ हगि देने रहै यार। अच्छा। तऽ सबके भेलै की जे इएह छौड़ा पेखाना कऽ देलकै या, तऽ सब मिल कऽ एकर डाँड़ के नस सरका देने रहै। रौ पाइ। वएह कारण छै जे एहि बेर हम छठिमे कोनो रिस्क नहि लऽ रहल छी। आगू पाछू दायाँ बायाँ सब देख कऽ काज कऽ रहल छी। खैर जे भी छै, हमर फटक्का के व्यवस्था करा, नहीं तऽ हमर दिमाग पगला जेतौ यार। फटक्का खाली टा ई फेकना बेटा से बचा कऽ फोड़िहे। से किया? अरे भाई, जैं फटक्का फोड़बीही कि पैर से मिझा कर हंसऽ लगतो। अरे एना खुश हेतो जेना टाइम बम डिफ्यूज कऽ देने होय। वएह पर एखन तक बाप के जे छै से पाइप लागल छै धोती में। किया, की भेल रहे ओकर बाप के से? अरे अहिना ओकर बापो के आदत रहे, धिया पुता सब फटक्का फोड़े छठ में तऽ पैर से मिझा कऽ जेबी में धऽ लेतो। सार के एनाहिए एक दिन बम के जे छै से मिझा कऽ पैर से मिझा कऽ जेबी में धऽ लेलकै, बस वएह दिन से पाइप लागल छै दुनू ओकरा दुनू साइड से। से केना? अरे ओ बम के जे मीर के रखलकै ने पैर से, और पूरा जे छै से बम मिझायल नहि छलै, कनि कनि सुलगिते छलै, कनि काल के बाद जेबिये में ब्लास्ट भऽ गेलै। रौ बाह। बम के संगे संगे अगुआरा पिछुआरा दुनू आवाज कऽ गेलै। आब आगा पीछा दुनू साइड से पाइप लागल छै आ संगे संगे दूगो थैली सेहो, 1 नंबर 2 नंबर के अलग अलग थैली सेहो लागल छै आ पाइप सेहो। खैर जे भी छै यार, हमरा फटक्का फोड़ै लेल पाइ चाही बस। है तऽ मोबाइल में कुकुर के वॉइस लॉक लगा लेने छै तऽ लोक की करतै? है तऽ वॉइस लॉक लगबै काल में कुकुर भूकि देलकै तऽ एहिमे एकर कोन गलती छै भाय? रे करिया भैया सुन ना, तू एखन पेमेंट कऽ दही आ जहन दोबारा ओ कुकुर भूकतै तऽ हम वापस कऽ देबौ तोरा। धौ, ओ चैनहुर्रा कुकुर छै हो बड़ खच्चर यार। परसू इंस्टाग्राम पर लाइव रही, छठि घाट साफ करे काल में सोचलहुँ कि कनि लाइव भऽ जाइ छै इंस्टाग्राम पर, तऽ बीच लाइव में आबि कऽ भूकऽ लागल। लोक सब हमरा कहऽ लागल कि पहिने गला साफ कर, कुकुर जेना आवाज निकलै छौ। भाय हम कहलियै कि भाय कुकुर भूकि रहल छै पाछू से, हमर आवाज नहि अछि एहन। लोक सबके भेल हेतै जे मुँह कान कुकुर जेना छौ तऽ आवाजो कुकुरे जेना हेतौ, ताहि दुआरे तोरे कहऽ लगलो सब। ओना करिया एक बेर हमर फोन में भूक तऽ कुकुर जेना केना भूकल रही लाइव में। रे सर रे, हम नहीं भूकल रहिए, वो सच में कुकुर रहे भाई। जाइ छै, की पता कहीं खुलि जाय। ऐं रौ, तू सब एतऽ की करै छीही? रौ, छठि के कुसियार अनबाक छै। है, हम सब एतऽ फटक्का के व्यवस्था में लागल छी, से देखै नहि छियै? फटक्का बैन छै से तोरा सबके पता नहि छौ रौ? पर्यावरण, जानवर, पशु पक्षी सबके कतेक नुकसान पहुँचै छै ताहि बातक आइडिया नहि छौ तोरा? अच्छा, भरि साल मुर्गा के हड्डी आ खस्सी के हड्डी चूसै छियै तऽ नुकसान नहि होइ छै, आ एक दिन हमसब छठि के पाबनि अवसर पर फटक्का फोड़ि देबै तऽ नुकसान भऽ जेतै जानवर सबके, नहि? ओ अलग बात छै। कथी अलग बात छै यौ? एक तऽ ई पढ़ल लिखल लोक सबके बड़का बीमारी छै, एसी के कमरा में बैस कऽ ट्विटर पर पर्यावरण के बारे में ट्वीट करतो, बॉलीवुड के हीरोइन सब जना। राजपाल यादव सब अहिना फटक्का फोड़ै लेल मना करैत रहै दिवाली में। परसू बाल बाल बचल, ओकर बाल उखाड़ि लेतै सब। खैर जे भी छै, हम अखन जा रहल छी हॉस्पिटल फिलहाल। किया, की भेलिया से? कोनो बच्चा बम फोड़ै छलै तऽ एकटा चनुर्रा कुकुर जरैत बम लऽ कऽ भागि गेलै। ओ बम ओकर मुँहे में जाकऽ फाटि गेलै। आब ओकरा भुकलो नहि होइ छै। रौ बहिं, वएह खच्चर चनुर्रा कुकुर के वॉइस लॉक खखरी के फोन में लागल छलै। खखरी, आब तऽ तोहर फोन परमानेंट लॉक भऽ गेलौ रे। यार, हमर बाबू के बाबा के सबहक बैंक अकाउंट इएह फोन में छै यार। पूरा खानदान के पाई इएह फोन में छै यार। कनिकबो नहि भूखतै ओ कुकुर। दुखवा मिटाई छठी मैया, रउए आसरा हमार, रउए आसरा हमार। गे माई सोना बेटी ले सल सोनाक दियरी बिहुसैया कुड़बार। गे माई सोना बेटी ले सल सोनाक दियरी बिहुसैया कुड़बार। गे माई संग ही सजावे अरघर घोती नारियल